जखनी ने तखनी मूँग तोड़ै लए पठा दै छै। भोरे भोर की कहै छै, तोड़ै लए अबै छै तऽ नीक लगै छै। साँझके टाइमके दुपहरके टाइममे पठा दै छै। आब तऽ उसरैत रहै छै मूँग तोड़ै लए, अपनेसँ दै से नहि। बुढ़ियाके तऽ आब कुछ नहि कर सकै खेत, तऽ कैले करतै? नहि करू ने, हमरे भर पर खेत करतै। दिमाग चाटि कऽ धऽ दे। एतियै चट चट कऽ दुनू गोटा तोड़ि लेतियै, से नहि। सप्तरी वाली। हँ। हे, ई सफा मफा में के कहलक अहाँके आबै लए मूँग तोड़ै लए? के कहतै? माय कहलकै। मम्मी? हँ। हे, बुढ़िया कुछो नहि बुझै छै। हमरा कत कथी साँझ कहै बरतीमे पठा देलकै। अपनासँ नहि तोड़तै, अपना घरमे बैठल रहतै आ खाली जे हरदम अहाँ पर खिसियाइत रहै। हमरा तामस उठैत रहै छै माँ पर। तऽ कहलकै तोड़ै लए तऽ हम चलि एलियै चुप। तऽ अहाँ चलि एलियै, हमरा कहलियै? हम ताकने पुरै छी टालमे तऽ गठुलामे। हम कहै छी कतऽ गेलै, जरना तरना लाबै लए गेलै, कतऽ गेलै, नहि गेलै। ये चट चट कम से कम कहि देना चाही ने हमरो। चट चट के मूँग तोड़ि दियौ, हमरा कर दी, मन नहि लगै तोड़ै लए। अहाँ जाउ घर, जाउ, हम तोड़ि दै छी, जाउ। तऽ तोड़ू ने, अहूँ तोड़ू। फेर अङ्गना जेबै तऽ बुढ़िया पितेतै। दुनू गोरा। हँ, हम बलू बैठल रहै छी आ तोड़ू। नहि, हमहूँ तोड़बै, अहूँ तोड़ू, तब चटसिना हेतै। ले होतै जो। अथी ललकोटा तोड़बो के अथी ओ पकले है? पकड़ा मत रे, करीक बा तोड़ू ना। हमरा तोड़ले नहि छी। नहि, अखनी के साँझ के के कहला आबै लए अहाँके? कहलू तऽ अहाँके माय कहलक। ओ जे जे कहत से से करबै। तऽ कथी करियौ? ओकर मुँह मे जवाबो तऽ नहि दऽ सकै छी। चलू, चाय बनायब, चाय पीबै। ओकरो चाय पियेबै, बुढ़ियो के। नहि पीते अखनी चाय। कहलकै पहिले मूँग तोड़ि कऽ लाबै लए। मूँग तोड़ि कऽ लाबै लए, मूँग तोड़ि कऽ लाबै लए। भोर से एतै एना कऽ तोड़ते छै, हेबे नहि करै छै, एना कऽ बैठल रहै छै। हे एतऽ ओतऽ। आब हम कथी कहै छियै, ट्रैक्टर से जोतबाइए दियौ। हँ, तब सटतौ ई, ओना नहि सटतौ। आइए से तोड़ै छै मूँग, आइ 1.5 महीना से मूँग तोड़ै छै। भऽ गेलै, अपना खाइ जोगर भए नहि गेलै मूँग? बोरा बोरा मूँग ओना छिटल, ओना छिटल, अङ्गनामे एना छिटल सबके। आ तबो तोड़ते छै, देखू ने सब। नहि जाउ ने सथा मथामे, चलू ने बिरनी फता लगेने छै, कोनो बीन तीन लए चलू। बना बीन लेल, ओने रह, ओने रह, ओने रह, हमरो बीन लए। आइए अखनिये आ गेलियै, बाड़ी आबै छै तऽ हमरा नहि नीक लगैए। सता मतामे अखनिये कहै छै बना बीन। हँसि हँसि कऽ बजैत रहै छी तऽ नहि नीक लगै छै। आ एना कानै छी, ठुनकै छी तऽ हमरा बड्ड बेजा लगै छौ। हम नहि तोड़ब मूँग तुंग, जा। चल ने, चल ने। हम नहि जेबो ने करबै, बुढ़िया गारि पड़तै। आइ कहलकै पटुअर पिनबै, मन कहलकै पटुअर पिनबै, आइ कहलकै देखते रहबै। कहै छियै हम जे किछो बीन लेतै सथा मथामे। चलू घर, चलू घर, सुनबे नहि करै छै। हमरो लटकेना छै, सूट पेहन कऽ नहि आयल छियै, हमरो बीन तीन लेतै, चलू ने। साड़ीके मानबे नहि केलकै, आइ गमछीके। लू ने तऽ ई सब। आँय? ई सब लू ने। अहाँ भारी नहि बोकू, लऽ किन बीन लेने। चलू, हमरा लागै छै बिजली तिजली काटि लेलकै ये टांग मे। जहिया से कपार में सड़ले, दिमाग खराब कए के राखि देने छै। चलू। हमरा बड़ दिमाग नहि चाटू से कहि देली। जाइ छी बने मुँह तोरे। नहि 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 नहि। बना और बीन लेते और या बीन लियो। चलू ई ने। मर्दवा तऽ सोचैत रहै छै कि से मरि जेतै तबे ठीक रहतै। हँ, की कहाँ बिना लेलियै, पैसा टका हमरा तीरऽ पड़तै से नहि बुझना छै हम। हँ। की कहै छह? हैया देखा ने, या ना हैया समर बटेर के आबै छै मूंग तोड़े लए पटेलियै। हैया देखा ना। कनिया तऽ गेल छै तोड़े लए। बुआ जान खसो, हैया देखा ने नंगर कोच के हेबे सुधार का। बौआ होइत ना छै? ना, एतऽ छै। अरे हे भगवान, पठेलियो ने मूंग ने तोड़े ला। हाँ, हैया देख। एकरा पठाने रहिए तोड़े लए मूंग, आँय? हाँ। आ तू बीच में करे लगली एकरा खून। हम नहि केलियै। तऽ ई कथी लए लेने छै ओकरा? लए दही गेल माथा ने बीन लेना छै ओकरा टांग में, नंगरा नंगरा। बिन लके ओकरा दर्द होइ छै तोरे, दै ने माथा। कनियो टा बात के छोड़ा बनबे लगे छै मूंग से। ले पकड़, जल्दी माथा पकड़ ले मुँह गया। छोड़ा नहीं सुधर, बुझल ना? छोड़ा सुधरता नहीं, नहीं सुधरता। आ तू ही सुधरि जो ने हमरा से। ए, दे ओ ना। काम करे आबै छै, तू की करे ला आबै छी? हाँ। मैं आगे साँझ पड़ल जाइ छै तब काम करता, दिन भोरे के कभी तऽ हेतौ ने। नहीं बुझल रे। जाइ छी कतऽ, केना आबै छी? बहुत सुनै साथी करे छ, हम तू छियै, ई जे छै एकर मोन मे होइ छै, हम जेना आना मे लोग मुंह के निहारैत रहै छै तेना अरे कनिया के निहारैत एते जे रहै छै। मोबाइल देखै छी, ओहि वाई फाई कथी कहै छै, हाई फाई मे पैसा सटै छै कि नहि सटै छै? भारी लागि गेलियै। चल दलही, आब अंगना मे टीवी देखतै, मोबाइल देखतै। हँ हँ। हँ। वाह, चीज बहाना। ओहि सब दिन हे गुजर देख, हे देख। अरे तू तऽ हमर पगड़ी खटा भी रे गधा। दै ने ओकरा, अरे लोग भारी लागि गेलै हमरा। पगड़ी छौ कन्हा पर तऽ खसि केना दही खतम लोग पड़तौ। देखते रे बजार खसुआ हले। चल जो जो जो, अंगना जो। बुझाइ छै हमरा ई ससुरा मे सुखै वाला नहि छै, मरैये पड़तै एक दिन, मरि जेबै हम, देख लेब अहाँ। मरि जिहा, मरि जिहा, खबर इहा अतबे कहि कहि के छौड़ा के मोबाइल दे। मन भरने घर मन छोड़। भरने रहै छै। कह तऽ कहै जे मरि जेबै, कह तऽ हम केना करबै? केना करबी, केना करबी तू? चूड़ू फेर पानिमे डूबि कऽ मरि जइहे। हँ? एकटा गप कही तऽ, एकटा गप। हँ। कनिया जे कहै छै मरि जेबै। हेगो बाबू, हेगो जो घर। हेगो। ओतबे ओकरा घर ओतबे आबै छै। कनिया कहलकै मरि जेबै। कनिया कहलकै मरि जेबै, एकरा ओतबे लगल छै। हे रौ, ई नहि करै छै, नहि ओहिना करऽ दै छै। कहैत रहतै, ओ जनि जाइत होइ छै ढोंगी। ई लाठी जे लए लेने छी, लाठी छै। हमर अरे लाठी। कहलियै मूँग खेबै, किछो हेतै ने। हँ। बरद तरद हँ। सथा मथा रहै छै, कीड़ा फतिंगा, तऽ ओहि खातिर लाठी लए लेलियै। हँ, नीक केला। तोरा तोरा आबियत पड़ा तोरा मारबो। हँ बाबू, की करलियै खेतमे? चल ने, साँझ पड़ि गेलौ। हम जेबै नहि जेबै, जो एक दिन- खाइ जे छी एते कक्का से कत- ऊपरेमे आबै छै। मूँगा उसना भुजा हमरो गसड़ैत एक रहै खाइ छै, तू दुनू गोरा खाइ छी कि नहि? की की हम काम छै कए के बुद्धि? खाइ छियै, अरज के रखने छियै बुढ़वा बुढ़िया, तब खाइ छी। आ ओहि तोरे दिना ने है तोर कमेला खाइ छ। 50 ना करै चकरा नीक नीक ज्ञान धऽ। ई छौड़ा बकलेल भेल छै, आब भए बड़ा गेलै खाइ की? छै। बकनरा तऽ ई भए गेलै। माय, ओहि दिना एकेटा पराग खेलियै। कनिया कहै छै। दुईटा के खाइ छै? दुईटा के खाइ छै? कनिया की कहै छै देखा, कोनो बात छोड़ा की कहै छौ? छुपा के नहि राखै छै, ले कही। माय गे। हँ। हमर ये एतऽ दुआरि पर गेलियै। हमरा इशारा केलकै जे यौ। यौ। हम जाइ छियै मूँग तोड़ै लए, चलू। हँ। खेतमे बुढ़बा बुढ़िया छै, अङ्गना। अखनु कहब। अखनी अखनी के बात। सेठ के। हँ, तऽ कहलियै जे बुढ़बा बजैत रहै छै, मारै छै बाबू, घरेमे छै लाठी लए कऽ। तोरा हमरा संगेमे देखतौ तऽ बजतै। बुढ़ियो 100 बात कहतै, बुढ़बा 150 बात कहतै, ताहि दुआरे हम नहि एबो। कहलकै यौ ने। यौ ने। तऽ एलियै लग, कहलियै जे बाबू मारतै। तऽ कहै छै अपना बूढ़ भए गेलै, दुनू प्राणी एके ठिना रहै छै आ हम अहाँ एक ठिना रहबै तऽ बजतै कथी से? बजतै बजतै। आ ताबेमे किने बिनिए लेलकै। जाइ छै कनियाँके प्याज काटि कऽ लगबऽ पड़तै हम। एकर मतलब तू दुओ प्राणी जब चोरीमे आबै छियै, बाड़ीमे आबै छियै, कतौ जाइ छियै, तऽ हमरा बुढ़बे बुढ़ियाके घिना घिना बजैत रहै छी। हँ, कखनो कखनो। कखनो। तऽ कह- कनिया बजैत रहै छौ हमरा हँ। विषयमे, बाप विषयमे। हमरा पर विश्वास नहि होइ छै, हम बजबै? अरे तू बजे वाला नहि छी, लेकिन तू पोल खोले वाला छी। कनिया जे कहै छौ, सुन। हँ। तऽ एकटा बात बुझि गेल। हम दुओ प्राणी जे रहियै जवान अवस्थामे, तऽ तोरा नहि तऽ हम सुनरी गे पिया सुनरी, आ दुनियाके लोक से कहै बनरा बनरी, तोरा हमरो के कहियो नहि केलियै। आ नहि करबै। हँ, हमरो आरके इज्जत कमेने छियै, खानदान घरके बेटी लाभने छियै, से बात बुझली? ई खानदान घर के नहि आ आयल। तोहर हमर ससुर नी ने, अब नया जमाना भेलै, पैसा ढुआ जे देलको दहेजमे, ओहीमे तोहर कनिया फूलि के महंत रहै छै। औरो हमरा कनियाके ओतऽ घरो पर वाईफाई छै एगो बाबू। हमरो के लिपस्टिक सिपस्टिक आयरन। देखली कहियो? ले, तोरा स्कूटी चलायल होइ छौ? चल। देखते रह। चल भालू। भाग भी, भाग भी करता। हमर कनियाके होइ छै एगो। ओकरा स्कूटी चला लै छौ? हँ। ए छै ए। टांग में किने बीन लेलकै। जाइ छी माय, प्याज काटि के लगा दे कनि। जो, आटो से हमरा- रोटी पकेतै तोरा। हँ। काबियो कनि लेट से। हँ, लेट हेबै तऽ हमरो के एकटा ई मूँग तोड़बै, मरचाइ। आ मूंग कथी में तोड़बी? दौरी लए कऽ चलि गेलै, चल न। हँ, जो। चकर प्याना नहि तऽ एने सुन ने। की? बैठ, एकटा गप कहै छ हमरा। छोड़ा म गेलै मौगी। गेलै वएह भनसा भात केना की कहतै, हमरा भूख लागि गेल बड। अच्छा। सुनऽ कह ने। की बात छै? दाइ फोन केने छलै। दैया? हँ। अच्छा। कहै छलै कि माय गे, आब जगह लेलऽ रोड कता कि की केलऽ, लेलकै तब ने कहै छै। दाइके 10 लाख रुपैआ घटि गेलै। 10 छौड़ीके लाख। नींद नहि होइ छै। आइ कहै छलै माय गे, सुतै नहि छौ भरि राति। जब बेटी हमर सुतै नहि, पागले भए जेतै, बताहे बनि जेतै। राखि कऽ हम तू की करबै? नहि नहि, अरे। हमरा विचार से ई जमीन नहि छ। चलो बैंक में के भरि देबै आ दाइ के 10 लाख टाका देबै। अरे बाप रे, एकटा करबै? बेटा एकटा बेटी। तऽ आ ई सम्पत्ति एतेक आ ई प्रॉपर्टी केकरा चौरी लै छै? खाइ नहि छै, ने पानि पियै छै, ने अन्न से खाइ छै। कथी ले ने हम दुनिया कहलक ने जानै जे छै। हम व्यवस्था करै छियै, कोनो से उठाइयो के देबै आ नहि भेटतै तऽ लिख देबै। फेर तऽ ओकरा। मौगी नहि बुझे, मौगी भंगठी मारि देतै, ताहि दुआरे कहलियै अखनी नहि छै। ओ तऽ हम अखनी नहि छियै, अखनी बाड़ीमे छियै, ओ तऽ अपना घरमे गेल हेतै ओ कनिया। तऽ कनिया नहि बुझतै सएह ने? हँ। लेकिन ई बात होशियारी से बात व्यवस्था कए कऽ। आब छौड़ी जे कानै छै फोनमे, तब तोरा कहलियै असगर जेतै तऽ कहबै। नहि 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 नहि, ठीक छै। आब बढ़िआँ बात। ओहि दुआरे हमरा 4 दिन लग जे हमर दिमाग काम नहि करै छै। दाइके फोन आबै छै 2 घंटा पर, 3 घंटा। माय व्यवस्था कए दे तऽ हम तू जिन्दा छियै, नहि करबै तऽ ओकरा के करतै? अरे करऽ तऽ कहबियो पड़तै। कहबियोमे छै ने, माय बाप में रहने से नहिरा आ घर वाला रहने से ससुरा। ससुरा। ई बात तऽ छै, ठीक ठीक। ककरा कहतै? ककरा कहतै? माय बाप के नहि कहतै, ओ ककरा कहतै? नहि, आब ओने बड़ा सुन ने, ओते बात नहि बुझ बुझलह। चलो काल्हि जमीन के भरि कऽ आ ओकरा 10 लाख टका उठा कऽ देबै। जमीन वाला के देतै, रजिस्ट्री हेतै। अच्छा अच्छा। छौड़ी के नींद नहि होइ छै भरि राति। अच्छा अच्छा, जे हेतै से हेतै। चलो। बुझल ने, लेकिन आरामसँ करियह। हमरा टेंशन भए गेल छै। हँ, चल ले। हेरा ओहो छोड़ि देलकै, बिरनी बिनलकै, छोड़ि कऽ चलि गेलै। लए, की करबह, लए ले, चल। एहि सबके मोटा हमरा उघऽ पड़ैया। अहिना होइ छै, आखिर हमरे तोरे बियाह- मेहमान गमलके हम लाश से केना के कहबै? हँ हँ। तोही कहिए माय के, माय कहतै बाबू के। हमर जमाय जे छै ने, विचारवान छै। बड़ी विचार। हँ। खानदानी घर के बेटा। किछो तऽ बेटिए ने लेतै जगह, हमर बेटी। हँ, हँ। वएह ने धनिक हेतै। हँ हँ। चल।